नमस्कार मैथिलगण, जय मैथिल जय मिथिला। हम बिंदु झा अपन ब्लॉग चाहक संग बिंदु झा के रंग में उपस्थित छी। बीच में एक दू दिन जे छै से हम ब्लॉग नहीं बना सकलहुँ, तबियत कनी खराब छलै है। तो आइ सोचलिए जे मोन एकदम जे छै से लगे जे कखन अहाँ सबसे बात करी, अपन मोन के जे भी हमर भड़ास छै या जे भी दिल के बात छै से अहाँ सबसे हम करी। अखन चाय बनेलहुँ, आइ कनी लेट भऽ गेलै, मार्केट से एलहुँ तऽ सोचलिए जे आब जे छै से चाय बनाबी, अहाँ सबके संगे जे छै से हम अपन ई ब्लॉग स्टार्ट करी, कनी गपशप करी। तो मित्रगण, आइ हम शुरू करै छी गीता के जे छै से श्लोक से। धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय। एकर हिंदी जे मीनिंग छै जे धृतराष्ट्र अपन जे संजय से पूछै छथिन जे हे संजय, हमरा अहीं बताओ जे धर्मक्षेत्र यानी कुरुक्षेत्र में जे कुरुवंशी जे लड़ाई करता पांडुपुत्र आ हमर 100 पुत्र जे छथि से, आ ओही के संगे जे छै से धर्मक क्षेत्र एहि कहल गेल छै जाहिमे कि भगवान श्री कृष्ण साक्षात जे छै से सारथी के रूप में काज केलखिन हेँ। तऽ कुरुक्षेत्र में जे छै जे धर्म के क्षेत्र छियै ओहिमे पांडुपुत्र हमर पुत्र सब जे छै से कन की कऽ रहले हेँ। तऽ आब एकर बाद जे छै से चलू सोचै छी एकटा अहाँ सब संगे जे छै से हम ओहने बीतल दिन के बात शेयर करी। हमर एगो पिती छलखिन, हुनका हमसब बच्चा काका कहै छलियै हेँ। एलियै एक दिन हुनका लग, हमसब ओहिने पढ़ऽ जइयै, ट्यूशन पढ़ै छलियै हेँ, हमर अपन चाचा रहथिन। पढ़ि कऽ एलियै तऽ माँ कहलकै कि जे भतीजा सब छोट छलैए जे बौआके लही तऽ तहन भौजी खाना ताना बनेथुन। मोन तऽ पिता गेल, की कहू, पढ़ि कऽ आयल छलियै आ ओहि दिन हमरा हुनकासँ एक थप्पड़ लागियो गेल छलै हेँ, किया तऽ हम संस्कृतमे शब्द रूप याद नहि केलियै, अहीं सबके कहै छी। तऽ मारि खेने रहियै तऽ अन्दरसँ तऽ जे छै से मोन रहै एकदम खिसियाल। आ एलियै तऽ दिमाग रहै जे आब जल्दी जे छै से संगी साथीके संगे जायब खेलऽ लए। ताबे माँ कहि देलकै जे बच्चा सब छोट छलैए भतीजा सब, जे बौआके लेबही तहन ने भौजी जे छै से खाना बनेथुन। की करितहुँ, मोन एहने दबा कऽ जे छै से कनि खिसियाले जकाँ, लेकिन डरसँ बजलहुँ नहि जे फेर डाँट सुनऽ पड़ितै। तऽ अपन बौआके लेलियै, लैत रहियै ता जे छै से आवाज एलै जे बच्चा काका खूब हमर तमसाइ छलखिन हेँ, की भऽ गेलै। दौड़ल गेलियै, कोरामे छलियै हमर भतीजा ओतऽ, तऽ कहलखिन कि जे कहलियै जे की भेल, तऽ ई कोनो तरीका छियै जे आब ई सब जे छै से अबैया आ पैर नोचि कऽ भागि जाइए, ई कोन जे छै से संस्कार भेलै। कहलियै के पैर नोचि कऽ भागि गेल अहाँके? आ तऽ अखन जे छै से एहने कहलखिन, एगो हमरे सबके पितियोत बहिनके बेटी आयल छलैए जे आयल एना कऽ पैर नोचि लेलक हमरा, यानी गोर जे हुनका लागितनि तऽ दुनू हाथसँ जे छै से एना कऽ कऽ गोर लागल जाइ छै। अहाँ तऽ बुझिते छियै, ता कनि जुगो मॉडर्न रहै, एक हाथ है ओ बच्चा नहि बुझलकै, हमर पितीके बच्चा काकाके एना कऽ छुइ कऽ जे छै से गोर ओ एक हाथ लगलकै। हुनका तामस उठि गेल, कहलखिन ए ई कोन जे छै से सभ्यता भेलै, ई कोन संस्कार भेलै जे पैर नोचि कऽ जे छै से मतलब चलि गेल। तऽ हमरा तऽ हँसियो लागल, कहलियै देखऽ आ आब तऽ देखियौ, आब तऽ ने पैर नोचै छै ने दुनू हाथे छुबै छै, आब तऽ बस ऊपरे ऊपरे जे छै से नमस्ते भेलै। आबके युगमे तऽ जे छै से वएह चलै छै। अहाँ मिथिलाञ्चलके छी कि कतहुके छी, हमसब तऽ तैयो गोरे लगै छियै, लेकिन तऽ चलू गपशप तऽ आब भेलै। एकर बाद जे छै से दू लाइन ई गीत हम शेयर करै छी। कान्हा कान्हा आन पड़ी में तेरे द्वार, हाँ कान्हा कान्हा आन पड़ी में तेरे द्वार। आब एक लाइन जे छै से चलू मैथिली विद्यापति के गीत जे छै से सुनल जाओ। के पतिया लय जाए तरे मोरा पासे, पास। मित्रगण, आइके जे भी बातचीत भेलै, फेर हम अपन अगिला ब्लॉगमे अहाँ सबसँ जे छै से भेंट करब। बिंदु झा के संग चाहक रंग। आब हमर चाइयो जे छै से खटिया रहलै हँ, आब कनिएटा बचलै हँ। तऽ गपशप केलहुँ अपने सबके। हमर ई ब्लॉग जे छै से मिलल जुलल सब चीज पर, कनि धर्म पर, कनि जे छै से मैथिली मजाक, कनि मनि गीत नाद, एहि सब पर हम बातचीत करै छियै, चर्चा करै छियै। अपने सबके नीक लागत एकरा लाइक सब्सक्राइब करी। धन्यवाद।